देखे लेने हेबै एखनके वीडियो, जेकि बाबा ढोरीसँ एक बित्ता नापके आ कहै छै मारत चापके। कहू, बाबाके उमर रहि गेलैए भगवानके नाम जपऽके उमरमे। अखन जे अहाँके एगो दूगो जे छौड़ी सब सोशल मीडियापर जे एहन गन्दा गन्दा वीडियो बनबै छै, हमरा लागैए बाबा ओकरे सबसँ सीख लेलक हँ। आ बाबा की नहि मालूम छै जे हमर औरदा आब कते दिन रहि गेलै। 80 सालसँ कम की बाबा नहि छै, लेकिन हिनका अखनो जवानीवला दिन याद आबै छै। तऽ बाबा, अपन समय अहाँ बिसरि जाउ। अखनके जेनरेशन बहुत अलग छै, बुझलियै? ताहि दुआरे एहि सबके चक्करमे नहि पड़ू, नहि तऽ भऽ जायब फक्कर आ चलि जायब सीधे अहाँ ऊपर। एहि दुआरे बचि कऽ रहू, कमे दिन छै, आ भगवानके नाम जपू। 2-4 साल छी जे बाल बच्चा धियापुता सब जे घर परिवारमे अइ, ओकरा सबके साथे मिल जुलि कऽ रहू, जे अहाँके सेवा पानी होइ। ई सेवा पानीमे नहि लागू जे ढोरीसँ एक बित्ता नापके मारत चापके। उमर नहि रहि गेलै बाबा यौ, नहि रहि गेलै।